विमल भाई, भाई, अभी छौड़ा कहै छ भोज हम नैया घाट पर खा लेबै तब जेबै। कोई बात तो यार हिया कब घरों पर भोज हर चमचे के दही के पड़ते। हाँ। तो एगो गोटा के हिये दऽ दै छियै। हमे यहीं खेबै आ यहीं खेबै। हाँ, खो ना रे। हमे भूख लागल छै, हमे कुछो नहीं। बैठ ना बेटा, बैठ। हाँ, लाब। ओ बैठा व्यंजन का, बैठा। आहो व्यंजन का, ई हमरा बेटा किया कहै छै हो? किया कहै छै हमरा बेटा हो? हम तोर के लगबो? तू हमर पीसा लागबो। आँय? पीसा। केहन पिता छियै? पीसा हो, फुफा। फुफ्फा छियै? हाँ। तऽ तोरा मौसी के तो तोर तोर बाबुए भेलियै। बात एके भऽ गेलै। पूछी ना पहिले। हाँ, हमें व्यंजन का। अरे घुरा फिरा के बात है? और गाय, हमने तो भुतलाइत रहिए। अच्छा, खाइ लेबा। मौसा मौसी आर नहीं बुझै छियै, पहिले खाइ लेबा। कनी हे सुना, एक लाइन से बैठो, एक लाइन से बैठबो। लाओ, अरे झाड़ू आर दऽ दै छियै। लहास के हड्डी उड्डी है बिरो। अब की करिए, मार देलियै है पलथी में। बैठी, बैठो। लाब। हेलो। हाँ बेटा। ओ काका, छिपा एगो छिपा भेलै, बुझलो? आ ई बड़का बाटी में जाय छौड़ा के भोज। दहु, हम खिया दो। की हेतै? पूछ कर दियो, पूछ कर। उ छोरा जियानो कहै थे। बट परिंदा रुका है कहाँ? मैं था पागल जो अब तक बुलाता रहा। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा। गाँव मेरा मुझे याद आता रहा। वक्त का ये परिंदा रुका है कहाँ? मैं था पागल जो अब तक बुलाता रहा। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा। गाँव मेरा मुझे याद आता रहा। ए बार बार करे आवाज सत बंगाल के सिखो, दुल्लू के दुल्लू पत्ते पर हाथ सटल रह जाइए। खा खा। ए ए हो, ए मान जाओ, खाओ ना। ए। ऐठी बान जूठी बान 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 गौरैया बान सच बंगाल के सीखो तो फिर से दुनू खाए लगी है। सबके बुखार लागल है। ऐनी बान दैनी बान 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 गौरैया बान सच बंगाल के सीखो दुनू के दुनू मुँहे में हाथ सटल रह जाइए। कुछ लेबो हे हो मांजर भाई लेबो हे हे भेलै की हे हो ऐठी बान जूठी बान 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 गौरैया बान सच बंगाल के सीखो दुनू के दुनू एक एक में पानी पिए अपने में अपने मार करो लगी। देखो ना यार ई मांजर भेलै। हाँ ऐनी बान दैनी बान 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 गौरैया बान सत बंगाल के सीखो दुनू के दुनू अपने में अपने उठ के लड़े लगी है। आय रहे हाय रहे कहीं जैतै हाजीपुरा कहीं जैतै पाटना कहीं रे जैतै बिजुआ हाय अल्लाह केही जयते हाजीर पूरा केही जयते पाटना केही जयते बेतिया चारी भैया जैतै हाजीपुरा भैया जैतै पाटना स्वामी रे जैतै बिजुमल जंगाला रे। हाय अल्लाह भैया जयते हाजीपुरा जयथिन पाटना भैया जयते सत बंगाल की सिंगर का दुल्लू दुल्लू अपन अपन पत्ता खोजे लगी है। देखलो नहीं खिबक रहे तो नहीं रहते रहे लेकिन पत्ता छीन ललकै। अत्य समाज के बीच में हमरा आर के बेइज्जत करे छै छड़ीदार में जोन के आए वाला नहीं तोरा पत्ता छीन लेलो हमें छीन लेलको भागले घर इन्ने लड़े लगले कुत्ता लोग भाग हमें लोग भाग गेलिए कुत्ता तोरी कुत्ता हमरे देखो अचारा कहनी चल अब यहाँ से कहियो कहियो भात का आँख नहीं देखने रहे तेना करके खाइत रहे। बाप जन्म में खैलो पान आँख निपोर के चार चार गो भोज में बोले आरो चार हमारे के बोले चार चार गो चार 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 के बोले छी चार चार के खाचारा कहने रे मार लाठी से सोच कर चल हर चर्चा के भोज खेबे आ पूरी जिलेबी के भोज खेबे। पूरी जिलेबी खा छै आ ई भरुआ के ई एकर कथी रखने छी हमे खैबे खैबे करबै चाहे जन्ना है कियो तोरा ऐसन जे भरुआ तोरा न आइ तो भोज खैते नहीं है। काका काका हो अपना घर में विपैत पड़ल छै ई यार जे छै के पूरी जिलेबी कौछली करते हमरा भरुआ भरुआ कहै छै ई नहि भरुआ छै पूरी जिलेबी के कौछली करते पेट में। पे छौड़ी के आते छै कने गेलै दुकहराम कने गेलै भुरभुर्री छोड़ा देबो। है आपको पूरी जिलेबी के हिये खाला पैसा हमरा मन कर हिये खिया कर कसम। अच्छा काम करो मिठाइये के भोज हो दियो ठीक है। बैठो। आता चल के रे चल मांजन हे, आता चल के रे चल अनारे छड़ी दरन आरे छौरा आरे राजा आई भरौरा रे ना। अच्छा बाप याद करे भाई सयाबक जिया मानै नहे से। आ चल करा चल बेटी हो, हे चल करा चल नहीं भागा मत आ बेटी, हे यमन में महाली आहे ना सयाबक जिया मानै रे से। आजू दिन खैली आई ना हो, आजू दिन खैली आई ना हो समाज भाई, आजू दिन भोजा माना सैयद लहदिया लाग न हो। ए बोझ तो खलिए अब यहाँ चल अपना घर आ तब हर चर्चा के भोज होते। चल चल। हेलो हेलो भाईजी, के छै हो? हमे डोम। के छियै डोम? हाँ। डोम के नौता देलियै नहीं, डोम छियै तऽ बोंग घीच लेबै। हेलो किया मारते? डोम छे तोहर नाम की छौ? हमर नाम छै राम गुलाम। सुनलियै? ले अरे तू नौता नहीं देलही रे। ओ काका हम भुलिया गेलियै, बड़का भोज के शोक में रहियै, अपने खाय में भुलिया गेलियै। भुला गेल के बात छियै? एहि कथी के शोरगुल होइ छै? यहाँ भोज छै। तऽ हमरा आरके नौता देलियै? छौड़ा छड़ीदारवा भुला गेलै। अच्छा। कहलकै काका हमे भुला गेलियै, भोजे के शोक में रहि गेलियै, हमे भुला गेलियै। तऽ हमे आर की करियै? हमार आरके गाँव की केना करबो, डबल सीधा दे देतो। हे सीधा दे देबो, अबे पत्ता आर छिकै फेकल, ओहिमे से उठा ले। हे यौ। हाँ। हम जात के डोम जरूर छियै, हाँ, लेकिन बिना नौतल भात नहि खाइ छियै। तोरी डोम मोरे कहै छै हम बिना नौतल भोज नहि खाइ छियै। ठीके तऽ कहै छै। अच्छा एगो चीज बताबू, ई भोज किनकर रहै? आई बीमा सानी के भतीजा के नटुकवा के। नटुकवा के? हाँ, ओकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीत गेलै ने। अच्छा। कुछ के कुछ पुत्र के आग दऽ के आ हम सब समाधि हाथ धोलिए। ओ लेकिन अहाँ अहाँ कहै छियै नटुकवा मरि गेलै? हाँ। हमे कल परसू दिल्ली में रहियै ने, हाँ। उत्तम नगर टर्मिनल पर। अच्छा। तऽ हमरा नटुकवा मिलल रह। आ तोरा नटुकवा मिलल रह आ घर कहियो चिट्ठी चौपाती देबे नहि केलकै आ तू कहै छौ हमरा मिललै आ ओकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीत गेलै। अयो सुनियौ ने, हमरा कहलकै हो राम गुलाम भाई घर जाइ छौ? कहलियै हाँ। तऽ कहलकै की घर जाइ छौ, तनिये हमरो तेल साबुन आर लए जेबो, कुछ खर्चा दुर्गा पूजा के छै, हमर चचा बहिन आर छथिन, कुछ मेला आर देखै लए दै छियै, नेने जाओ। कहलियै भाई पहुँचबै तब ने, हमे तऽ गाड़ी पकड़बे केलियै बिचली मेला के, तऽ पहुँचबै पिछली मेला के आ ओहो से बाद एहि दुखे कहलकै कि अच्छा ठीक छै, जहिये पहुँचबो तहिये। हमे तऽ एखन आबिते छियै, एलियै तऽ गेलियै घर पर कोइ नहि मिललखिन। ओ तऽ तोरा मिललखुन दिल्ली में? अच्छा आ उ जे कहलकै भाई लेकिन हमहूँ पीछा से आबै छियै, पुस्तकालय पर मेला देखबै, हुआँ 4 दिन दुर्गा जी रहथिन। ओ तऽ कहलियै भाई ठीके छै, आबऽ तहूँ, लेकिन आब तऽ अहाँ चिन्ह लेबै। आ चिन्हबै नहि तऽ और अपना गांव के बच्चा छै, चिन्हबै नहि केना? चिन्ह लेबै ने। हे देखियौ, रे बरगाई, अरे नटू को आइले। ओ बाबू, भाग जल्दी सुनै छी। बाल बाल करे आवाज संत बंगाल के से दुनू दुनू छड़ीदार मंजन घोर के हमरा लग में आबि गेल। की भेलै रे? छड़ीदार का के बोखार धऽ लेलकै। हो। के बउआ, नटुकवा? मंजन का। के बउआ? चिन्ह लो। हाँ, अब चिन्ह लियो, चिन्ह लियो। अच्छा। बाबू, एते दिन से कहाँ रहो तू? अरे वएह ने, एते दिन भए गेलै तऽ तू चिन्हबो कहाँ से? हाँ, तैयो तनी तनी चिन्है छियै। चिन्है छौ? हाँ। अच्छा, एगो चीज बताब, भोज जे खैलहो, भोज बढ़िया रहै ने? हाँ, खूब बढ़िया भोज रहै। कथी कथी रहै? आ ओहिमे दालि भात सब्जी पापड़ तिलौरी दही चीनी इएह सब होइ छै। हौ काका, हमे जब वहाँ दिल्ली से चललियै ने, तऽ हम सोचलियै कि एते दिन बाद जा रहलियै, गांव ग्राम में छड़ीदार का मंजन का ई सब छथिन, खोजथिन तऽ आखिर की कहबै? सही बात छै। हम बंगाल होय के पकड़ लेलियो गाड़ी। ओ, आ बंगाल में लेलियो मिष्टी। अरे, मिष्टी केकरा कहै छै? अपना यहाँ जकरा मिठाई कहै छो ने, रसगुल्ला। रसगुल्ला, वहाँ ओकरे मिष्टी कहै छै बंगाली में। ओ छेना वाला? हाँ। ओ, अब छेना वाला तऽ हम खा लै छियै, बूढ़ सूढ़ भेलियै। अच्छा। छौड़ा छाड़ी दरवा के दू चारि गो खियाइ। आ तू खेबो तहन पाँच भए जेतौ। हमे खेलियै रे, पचबे नहि केलै, छौड़ा छाड़ी दरवा खिया। ओ, इएह जे छै। लीवर हमर खराब भए गेल। व्यंजन का के गैस बनि जाइ। पेट खराब भेल छिको, हम नहीं खेबा व्यंजन का, तू यहाँ खेल ले। हौ छड़ीदार भैया। हे बौआ, हमरा नुंगे फटे भए जाइ छै। कथी भए जाइ छौ? झाड़ा फिर जाइ छै। अरे, ई खेबो ने, ई ओरिजिनल छै बोलो। हमरा बोखार लागल छै, डॉक्टर मना केलकै। खेबो ने तऽ बंद भए जेतौ एके बेर। नहीं खेबै, हमरा बोखार। अच्छा, देखो ने। आत सुंदरा मिठैया चाचा हो, असुंदरा मिठैया लहछरदार भैया, आ तोहरा खिलई बैला सैया बकजिया। ओ, की भेलो? एना की है? दू चारि पीस। आब नहीं खेबा। दू चारि पीस हो। आब नहीं, हटबे नहीं करते। की भेलो, की भेलो? आ, पेट खराब छै, पेट खराब छै, आब नहीं खेबै, आब नहीं खेबै। आ आब नहीं खेबै, पेट खराब। रोज खेलहो आ मिठाई नहीं खेबो? पेट गुड़गुड़ाय छै। पेट गुड़गुड़ा? हाँ। आब नहीं खेबै। आब नहीं खेबो? दू पीस। एको पीस नहीं खेबै। आय? एको पीस नहीं। नहीं खेबो? नहीं। आब। खैली। हमे खेलिए, तू कल बड़ बढ़िया लागै छै। हमरा ठकै छी। सहिए कहै छियौ, तू खा के देखो, 2 पीस मन करतो, 4 पीस और खेलिए। हमे नहि खेबो, हमे खाइ छियै से। ए, तनी आइ खा के देखो ने, बंगाल वाला मिस्त्री छै, हमे खैली। आय हमरा बाबू, हमे कहियो नहि खाइ छियै मिष्टी यार। हे मंजल का के दुइयो पीस नहि खेबो? हमे कहियो बाबू नहि खाइ छियै। ओ नहि खाइ छौ? नहि। चलो ठीक छै, नहि खाइ छै। ए अच्छा बौआ। बोलो। एते दिन से तू कहाँ रहो? ई बात तू जानै चाहै छौ? हाँ, जानबै नहि तऽ फेर सानबै केना? तऽ सुन ल, हम 12 वर्ष कहाँ रहिए? श्री राज मोरंग में। श्री राज मोरंग में? हाँ। कथी लए गेलो श्री राज मोरंग? श्री राज मोरंग गेलिए जादू सिखे ले, जादू। कथी उ सब सीख के की होता बाबू? याद छौ काका, हमरा विवाह में गेलहो रे बकरी बाजार? हाँ, बाराती गेलिए रे। सब बारात चलि गेलै, तू दुइये आदमी बचि गेलहो ने। हाँ। तू आ चचा। हाँ हाँ। वह दिन हम कसम खेलिए रे आइ समाज के बीच में अच्छा जे हम बियाह के बदला गौना में नहीं चुकेबै, जे ओते परिपूर्ण जब नहीं हो जेबै तो लौट के राज भरौरा नहीं अयबै। ओ इएह दुखे जादू सिखल हम श्री राज मोरंग गेल रहियै। ओ जादू सीख लो? हाँ। एकर मतलब हमे आर भोज खा देलिए तऽ तू ही सब बात करैत रहे? सब बात करैत रहियै, हाँ। रे सुन, देखी नाटुकबा एते दिन से कहाँ रहे? श्री राज मोरंग में। आ वह छौड़ा से पुछलिए आ कहै छै हमे जादू सीख के एलिए आ बियाह के बदला हम गौना में सदेबै बकरी बाजार जाके। जादू से पहिले केकरो ठीक कए देतै तब ने। ओकरे चच्चा छै, चच्चा के आँखि लए लेलकै रे एगो, ओ आँखि ठीक कए देलकै तब ने बुझबै सीख के अयलै। बोलेबी तब ने। बोला चचा, बोला बोला। ए आय। तोरा परीक्षा लेबा, तू जादू सीख लो। बोला। देखो, उ सब मक्खी बैठल छै ने, आइ मक्खी के तू उड़ा के मार के गिरा देबो ने, हाँ। तब बुझबा जे तू सीख लेलो। क्या? हाँ। देखल चाहे छो? हाँ। तो देखो, आईनी गुण डेली गुण बार बार करिया सब बना के चल के पर्वत पर कर का आ पर टाके नाग में देखे ठो सम्मान पे सुर करे पे प्रांत में रखा बाल प्रांत सम्मान पर पर सच कमल कमल चांद सिंह तो सारा सलाम उठ गए। बरगाछ सब सब गिर गेलै। सब एके बार में गिर गेलै। हे बे देखो, 2-3 गो आरो लटकै छै। आब आब तनी उड़े दो होते। उड़ा दिया। कल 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 इधर वीडियो पर मार्क्स साली तो बजे तो कल कल बाप भी कल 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 सात साल में सच कम कम चाची तो सारा सारा हम की उड़ के सेट थे। देखो, सब सेट गेल। बरगाछ रे, बुझा छै पक्का सीख लेलकै। हमरा सेहा बुझाइ छै। आ चल तऽ और विमल के बोले ने यार। हाँ विमल भाई हो। काका भी काका। ओ भूल जाइ छियै सबके, भाइयो भाई कहै छियै ने, हम भूल जाइ छियै, बोले जाइ छै भाई। ओ विमल काका। विमल भाई, की भेला? की बात है, समझबै तब ने। सुनलियै ने, तोहर भतीजा भाटीराज बंगाल से जादू सीख के अयलै हन। बता, जय बेटा के कतपुत्तर के आग के सामने में दिया करके भोज दिलिए गौवा। ठीके कहै छ छौड़ा। हमे रहियै चौक पर चाय पियत ने, बस से उतरले, आब हमरा अयलै, चाचा प्रणाम, गोर लगै छियौ। कहलियै बाबू, एते दिन से कहाँ रहो? एकर माने तोर वहाँ मजाक करे छ ना? ना, मजाक नहि करै छियौ। अरे मजाक करता तो भौजी थोड़े ने लागबो। एकरा हरदम वएह भाषा रहै छै। एकर बाप जो होता है से हमर हो गेलै सार। अब ई बात तो ने फरिएबो। आ ई हमरा कह तोर भौजाई छियै। ई बात तो ने फरिएबो। सुन, तोहर भतीजा अयलो ना, कहलकै हमर चचा कहाँ छथिन? कहलिए कि घर पर छथिन। कहलिए बोला के आनि दे। अब तू आर नहीं मानै छो, मोरलो हो। तू हमरा हबो फुफा, तू हमरा हबो ने फुफा। हाँ होवे ने। आ तोहर बहन हमरा के होता? तोहर बहन हमरा के होता? आ तोहर बाबू के बहन तोरा के भेलो? खाचरा तहन कहै छियै। मुंह फोड़ के हाथ मारि दे। बोल ना पहले। फुआ होते। तऽ ओहो फुआ भेलो। ओ वर्गा भाई तहन गड़बड़े आ गेल। मार के देबै। भेंट करबो? केकरा? भतीजा के चीन लेबो तू। बोला हो, देखै छियै भतीजा है कि तो खड़ा कऽ देलो। बौआ नटुकबा, कहाँ छथिन? हमे किन्हू तऽ नहीं देखै छियै। एगो आँख से की करियै? एगो आँख कमजोर भेलै, तू जानै छौ ना। अब दवाई कहाँ से आनबै ग? पहले भतीजा करैयो चिन्हन। कल चोर करियै चाचा हो, अकल जोर करियै लोह पर चाचा, तोहर चरनिया के सयामक जिया कैला। बिसरल कमा कमला के तेरे नाय कमला, बिसरल श्वेता नग साथी कमला, मन पार देला सयाबक जिया गई रहे। कि कैसे केरा पितल चाहो, कैसे केरा पितल हो हमर चाचा, बरत बरिसा बना सयाबक जिया। बउआ। अच्छा अच्छा। ई तू कह, जहिया तोरा बराती लगे बकरी बाजार गेलिए, बकरी बाजार में जादू के मार चल लगले, तुम्हारा कंधा पर से कूद के भागलो। तू कहाँ गेलो नहीं गेलो, एको बेर आदमी कम से कम फोनो द्वारा बात कर ले। चाचा, हम जहाँ गेलिया रे वहां से नहीं कोई चिट्ठी नहीं कोई पत्र, वहां से कुछ नहीं आबि सकता रे। आई दुखी हम चल गेलिया श्री राज मोरंग। घुरि के कोई नहीं आबै छै जल्दी। अच्छा। राजमरंग से घुरि तो उ तऽ असल बेटा रह जे घुरि के चलि। अच्छा। घुरि के नहीं आबै छै। और श्री राज मोरंग में सिर्फ जादू ही जादू चले छै। आ तोरा कन्ना पर से कूद के जाहि दिन हम भागलियो रे, वह दिन हम प्राण ठान के गेलिए रे कि जब तक हम जादू सीख के पूर्ण नहीं हेबे तब तक लौट के अपन घर राज भरौड़ा नहीं अइबे। बउआ, ई जानै छो?